नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मध्य प्रदेश टीम के प्रदेश सरकार द्वारा 5 लाख देब घोषणा कयल गेल मुख्य प्रसंग। केपी ओली कप टी20 क्रिकेट प्रतियोगिता में ऐतिहासिक जीत हासिल केने मध्य प्रदेश टीम के मध्य प्रदेश सरकार 5 लाख रुपया देब घोषणा केलक अछि। बुधदिन जनकपुर धाम में टीम के खिलाड़ी एवं पदाधिकारी सबके मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सरोज कुमार यादव सम्मान करैत 5 लाख देब घोषणा केलनि। आइ सँ खेलकूद विकास के लेल अपने प्रतिबद्ध भेल तृणटांत आगा सारैत ओ प्रदेश के खिलाड़ी सबके सुविधा द क हरेक जिला में खेलकूद के सिद्ध पूर्वाधार खड़ा कर समेत जिक्र केलनि। ओ प्रदेश सभा में छलफल कर आदेश समेत देल गेल जानकारी देलथि। साहबले आफ्नो आफ्नो पनि दिने घोषणा गरिसकेको छ खेलाडीहरूको लागि। अब मैले भने के समान गरे बित्तिकै त्यो भन्ने हो, अगाडि भनेपछि त मिडियामा आइहाल्छ भने त्यो नराम्रो लाग्ला। त्यसै कारण आजै यहीँबाट मैले भनिदिएँ, तर उसैसँग धेरै राम्रो कुरा भइसकेको छु। 5 लाख रुपियाँ दिने पनि कुरा भयो। कुदमा नै बढी ध्यान दिएको तपाईँहरूले जानकारी गराइदिउँ कि जब हाम्रो नरेन्द्र मोदीजीले यहाँ आएर भनिदिनु भएको छ कि 6 करोड रुपियाँ प्रदेश सरकार र स्थानीय सरकारको मिलो मतमा विकास निर्माण गर्ने र विगतको सरकार प्रदेश सरकार र स्थानीय सरकार पनि अनिलमा पऱ्यो, त्यो पैसाले के गरे? त्यो पैसाको मैले नि भने कि ल सबभन्दा राम्रो इन्टरनेसनल एयरपोर्ट स्टेडियम बनाऊ। अनि काठमाडौँ खेलकुद सँग समन्वय गरेर यही हाम्रो राम जानकी खेलकुद परिषद तलसँग यही राष्ट्रिय यो हाम्रो राम जानकी स्टेडियम होइन राम जानकी धर्मशाला, अनि उहाँसँग सम्झौता गरेर ल हामी यस हामीले तपाईँ दिनुहोस्, हामीले यसमा जति प्रकारका खेलकुदहरू हुन्छ त्यो एउटा खेलकुदको हब नै बनाउने करिब 200 करोड रुपियाँको लागतमा हामी काम गर्छौँ भनेर उहाँसँग सम्झौता पनि गरेँ। र 11औँ खेलकुद मध्य प्रदेशमा गराउने पनि उहाँसँग हामीले सम्झौता गरेँ। र अर्को यो बजेटमा प्रत्येक जिल्लामा खेलकुदको लागि स्टेडियमको लागि पनि बजेट छुट्याएको छ, तपाईँहरू जानकारी गराइदिनु। खेलकुद मन्त्रालय पनि गौण भइसकेको थियो। खेलकुद मन्त्रालयको नामबाट पनि एउटा अर्को मन्त्रालय मैले अहिले ल्याइदिएँ र खेलकुद सम्बन्धी ऐन पनि सदन मैले पठाइदिएँ। खेलकुद ऐन बनाएर हामी खेलाडीहरूलाई सरकारबाट जति सुविधा दिन सकिन्छ, अब त हाम्रो साधनै स्रोत कम छ, त्यो अनुसार त्यो खेलाडीहरूलाई पनि सुविधा दिएर र प्रत्येक जिल्लामा खेलकुदको पनि हामीले प्रदेश सरकारबाट एउटा कमिटी पनि गठन गर्छौँ। अनि त्यो अब कोचको व्यवस्था गरेर तपाईँको के भन्छ खेलको लागि ट्रेनरको व्यवस्था गरेर 8 जिल्लामा हामी यो काम अगाडि बढाउँछौँ। यो पनि तपाईँहरूलाई जानकारी गराउँछु। र आउने दिनमा पनि मध्य प्रदेशले टिमले यो केपी ओली टिम जस्तै हाम्रो विश्वको पनि हुन्छ नि क्रिकेट टिम उपाधि त्यो जितेर ल्याओस् भने शुभकामना दिन चाहन्छु। धन्यवाद। सुरुवात गरेको छ यो मधेस में मुख्यमंत्री यादव, प्रदेश सभा सदस्य राम आशीष यादव एवं प्रदेश के प्रमुख सचिव दिनेश कुमार घिमिरे खिलाड़ी सबके प्रशिक्षक एवं पदाधिकारी सबके खाता ओढ़ाकर सम्मान कयल छल। पोखरा में अघन 15 गते भेल फाइनल मैच में मध्य प्रदेश 10 गोटे राष्ट्रीय खिलाड़ी शामिल त्रिभुवन आर्मी क्लब के 11 रन से पराजित केने छल। सीताराम विवाह महोत्सव के अवसर में अन्न से 11,000 वर्ग प्रति फीट के भगवान श्री राम जानकी के मूर्ति निर्माण के तैयारी शुरू कयल गेल अछि। विवाह पंचमी महोत्सव के मुख्य आकर्षक के रूप में जनकपुर धाम उप महानगर पालिका द्वारा विश्व रिकॉर्ड कायम जेहन रंगभूमि मैदान में 72 क्विंटल अन्न से 11,000 वर्ग प्रति फीट ऐतिहासिक भगवान श्री राम जानकी के मूर्ति निर्माण कयल जाइत जानकारी देल गेल अछि। जनकपुर धाम उप महानगर पालिका के प्रमुख मनोज कुमार शाह के अध्यक्षता में मंगल दिन जनकपुर धाम में बैसल बैसार से बृहस्पति दिन से औपचारिक रूप में भगवान राम जानकी के मूर्ति निर्माण के कार्य शुरुआत कयल जाइत जानकारी देलनि। मूर्ति निर्माण एवं माटि के भराई कार्य से ल क मैदान मिलावक कार्य सब मंगल दिने से शुरू कयल गेल तथा निर्माण स्थल में 2 नगर प्रमुख के 24 घण्टा सुरक्षा देब जेहन व्यवस्था कयल गेल प्रमुख शाहद्वारा जानकारी देल गेल अछि। मूर्ति निर्माण के लेल कुल 21,23,000 खर्च होब अनुमान कयल गेलै तऽ अन्नसँ निर्माण कयल जायवला राम जानकी के मूर्ति के लेल 25 क्विंटल चाउर, 6 क्विंटल गहूँ, 6 क्विंटल सोयाबीन, 18 क्विंटल चना आ 18 क्विंटल उड़ी दालि के प्रयोग समेत कयल जायत। संगे चना दालि 4 क्विंटल, तुअर दालि 4 क्विंटल, मसूर दालि 4 क्विंटल, मकई 3, मूँगफली 2 आ मूँग 12 क्विंटल लागत जानकारी देल गेल अछि। मूर्ति निर्माण स्थल में माइट, लाइट, साउंड, बाँस, त्रिपाल लगायत में 3 लाख के खर्च होब अनुमान कयल गेलै तऽ कैमरा आ प्रचार प्रसार लगायत में 2 लाख खर्च होब अनुमान सेहो कयल गेल अछि। यदि 72 दाना 72 क्विंटल सामान 72 आदमी अगर जो से अगर एक व्यक्ति के क्विंटल क्विंटल के जिम्मेवारी होले त्यो हिसाब से तब सब आगा पर्न सिकारी खलाज के साइन के वकील वाला पन तो जैसा से बड़ा फाइट्स तब जैसा बन रहे ना देखो सुन अपना तामन बजा तो फिर जब सिंह सबसे को नन पर देने डोले and the most testa tam saying the was one indian जबकि the 25 को जमता हो Dongani participants के बारे आगे तो इन सब पैसा जब बैंक सब that और वो लग वो लगा कर तो बाकी 11 का बात सब के फर्स्ट सामान दाइक के दिन जाके how men से लेकिन समाज पापा और जाते हैं बट आ रहा है समुद्र एंगो संयोग यार बहुत बार काम नहीं रहता कम अथा पर announce the संयोग ने बजने से and the century dark south and see dark south and the laptop guys are fucking from that is in the open see that one subject that's a pocket we will know some you know this is a key cutting अहिना मूर्ति निर्माण के लेल अपन अपन दिस से सहयोग प्रदान कर नगरवासी तथा श्रद्धालु भक्तजन सबके आग्रह समेत कयल गेल अछि। अनाथ सब भगवान श्रीराम जानकी के मूर्ति में भारत मध्य प्रदेश के सतीश गर्जुले निर्माण कर जानकारी देल गेल अछि। हिनकर टीम जनकपुर धाम आबि गेल अछि। एहि वर्ष आगामी पौष 1 गते विवाह पंचमी रहल अछि। प्रहरी समायोजन आ निजामती कर्मचारी एन आन मांग करैत मध्य प्रदेश घोषणा केने संघर्ष के कार्यक्रम के किछु दिन स्थगित करऽ लेल प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड द्वारा आग्रह कयल गेल अछि। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सरोज कुमार यादव संग मंगल दिन भेल छलफल में प्रधानमंत्री प्रचण्ड किछु समय के लेल संघर्ष के कार्यक्रम सब स्थगन करऽ लेल आग्रह केलनि। प्रदेश सरकार संघीय सरकार विरुद्ध आंदोलन के घोषणा केलक अछि तऽ राजधानी केंद्रित आंदोलन में मध्य प्रदेश सरकार के सबटा मंत्री, सबटा दल के सभासद सब, मध्य प्रदेश के प्रतिनिधि सभा सदस्य सब लगायत मध्य प्रदेश के बासिन्दा सबके समेत सहभागिता कराबत तैयारी कयल गेल अछि। प्रदेश सरकार प्रहरी समायोजन आ निजामती एन नहि बनल तऽ शक्ति संघर्ष शुरू कर धमकी देने बाद प्रधानमंत्री आ मुख्यमंत्री सब बीच पहिल बेर प्रत्यक्ष संवाद भेल अछि। मुख्यमंत्री आंदोलन के कार्यक्रम हाल कोनो फेरबदल नहि भेल जानकारी देलनि तऽ सर्वदलीय सहमति से कयल गेल निर्णय परिवर्तन कऽ कऽ फेरू बैसार बैसत हिनकर कहब सर। मध्य प्रदेश शुरू केने आंदोलन में अन्य 6 प्रदेश सेहो समर्थन जनाबत दावी मध्य प्रदेश के सेहो रहल अछि। सरकार भ्याट लगा कऽ दुख देने कहैत व्यवसायी सब आलू आ प्याज के व्यापार में हड़ताल करऽ लागल अछि। व्यवसायी सबके हड़ताल के कारण बाजार में प्याज आ आलू के हाहाकार होबय सकत जोखिम समेत बढ़ल अछि। बजट में घोषणा भेलो पर आयातित आलू आ प्याज में मात्र भ्याट लागऽ कहल गेल अखन आबि कऽ स्थानीय किसान संग खरीद कयल गेल वस्तु के कारोबार में समेत भ्याट जोड़ि कऽ दुख देने व्यवसायी सबके आरोप समेत रहल अछि। भ्याट के कारण कारोबार कर नहीं सक अवस्था एलाक बाद आलू आ प्याज के कारोबार कर नहीं सक आलू प्याज व्यवसायी संघ के महासचिव प्रकाश गजुरेल जानकारी दिलथि। एनसेल आजियाटा लिमिटेड नेपाल के विद्यमान कानूनी प्रावधान भीतर रहिक शेयर किनबेच हैत जानकारी देलक अछि। नेपाल दूरसञ्चार प्राधिकरण के पत्र पठबैत एनसेल कानूनी प्रक्रिया पालना क कऽ सबटा काज करत जानकारी देलक अछि। सिंहदरबार में बुध दिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के अर्थ समिति बैसार में दूरसञ्चार प्राधिकरण के अध्यक्ष पुरुषोत्तम खनाल शेयर खरीद बिक्री संबंधी कागजात संकलन के क्रम में रहला से जल्दीए जवाफ देब पत्र एनसेल से प्राप्त भेल जानकारी देल गेलै। शेयर खरीद बिक्री संबंध में एनसेल संग जानकारी मांग कयल गेल में एहि के जवाब प्राप्त भेल हिनकर कहब छल। एनसीएल के शेयर खरीद बिक्री संबंध में जानकारी मांग सहित प्राधिकरण अघन 15 गते पत्राचार केने छल त अघन 19 गते एहि के जवाब प्राप्त भेल खनाल द्वारा जानकारी देल गेल अछि। एनसीएल के शेयर खरीद बिक्री शंकास्पद देखल गेल में प्राधिकरण थप छानबीन करत हिनकर सेहो कहब छल। संगे खनाल विभिन्न दूरसञ्चार सेवा प्रदायक सब संग असूल ऊपर कर बाँकी रहल बक्यौता 3 महीना भीतर बुझाव कहल गेल जानकारी देलथि। आजेता युके र स्पेक्ट्रोलाइट युके लिमिटेडका बीच सेयर खरिद बिक्री सम्झौता सम्म गरेकोले ताको पत्रका सम्बन्धमा दूरसञ्चार नियमावली 2054 को नियम 15 ट र नेपाल दूरसञ्चार प्राधिकरण अनुचित पत्र प्राप्त भएपछि सेयर खरिद बिक्री विनियमावली 2076 को विनियम 4 को परिपालनको प्रयोजनार्थ सोही विनियमावलीको विनियम 5 मा उल्लेखित सेयर खरिद बिक्रीका लागि भएको द्विपक्षीय सम्झौता समेतका कागजातहरू तदारुकताका साथ सम्बन्धित पक्षबाट सङ्कलनको क्रममा रहेको बेहोरा सादर अवगत गराउन चाहन्छौँ। एनसेल आजेता लिमिटेड कानुनको शासनमा विश्वास गर्ने जिम्मेवार संस्था भएकोले आफ्नो समिति बैसार में सांसद सब एनसेल प्रकरण में व्यवस्थापक के बजाकर जानकारी लेब परत धारणा रखने छलनि। समिति सदस्य डाक्टर स्वर्णिम बागले एनसेल के व्यवस्थापन के अर्थ समिति में बजाकर जानकारी मांग परत जिक्र केलनि त अहिना समिति सदस्य ज्ञानेन्द्र बहादुर कार्की एनसेल खरीद बिक्री प्रकरण निकै गम्भीर रहल कहैत गम्भीर छानबीन कर परत धारणा रखलनि। ओ एनसेल के विषय में देखल गेल समस्या समाधान के लेल एहि के दिशा दिस लागऽ परत जिक्र केलनि। एक्जियाटाका ग्रुप चिफ एक्जिक्युटिभ अफिसरले नोभेम्बर 29, 2023 मा एउटा विज्ञप्ति जारी गर्नुभएको छ र नेपालको अर्थ राजनीतिक माहौललाई इङ्गित गर्दै त्यहाँ भइरहेका ग्रोइङ च्यालेन्जेस, इन्क्रिजिङ च्यालेन्जेस, बढ्दो चुनौतीको हवाला दिँदै एनसेललाई बिक्रीमा राख्नुपर्ने बाध्यता बारे उहाँले त्यो पत्रमा, त्यो दुनियाँलाई घोषणा गरिएको पत्रमा त्यो उल्लेख छ र एक्जिएटाका सेयरधनीहरूको दूरगामी हितमा चाहिँ यो कदम अत्यावश्यक भएको भन्ने बेहोरा त्यहाँ उल्लेखित छ। त्यसले नेपाल राष्ट्रकै चाहिँ यो छविमा क्षति पुर्याउने सम्भावना रहन्छ, यसलाई हामीले टुङ्गोमा पुर्याउनु भएन भने। त्यसकारण पनि उहाँलाई यही समितिमा र यत्रो यसका जुन समस्याहरू छन् र यसमा जोडिएका जुन कुराहरू छन् तिनीहरूलाई सदाका लागि अन्त गर्ने हिसाबले हामी अगाडि बढ्नुपर्दछ र त्यस अगाडि बढाउनका निमित्त यो समितिले पनि महत्त्वपूर्ण भूमिका निर्वाह गर्नुपर्छ भन्ने कुरामा दुई मत छैन। लगानी मैत्री वातावरण, सन्तुलित आर्थिक विकास बिना केवल क्यामेराका अगाडि भावना र उत्तेजनामा आएर कुरा गरेर मात्रै मुलुक समृद्धिको दिशातर्फ जान सक्दैन। हामीले आन्तरिक उद्योग र वैदेशिक लगानीलाई संरक्षण गर्ने नीतिलाई प्रमुख प्राथमिकतामा राखेर अगाडि बढेनौँ भनेदेखि हामी निर्वाचित भएर आएको र जनताका अगाडि, जनताका सामान्यमा हामीले गरेका प्रतिज्ञाहरू ती केवल प्रतिज्ञा मात्रै हुनेछ। त्यसैले मुलुकलाई केन्द्रमा राखेर, मुलुकको सुशासनलाई केन्द्रमा राखेर यसका जुन किसिमका एनसेलमा अहिले जुन किसिमको सल्खेनको हामीले आशंका गरेका छौँ, यसलाई सदाका लागि अन्त गर्ने काममा हामी अग्रसर हुनुपर्दछ। अहिना अन्य समिति सदस्य सब एनसेल के शेयर कारोबार संबंध में राज्य के निकाय के जानकारी नहीं देना लज्जास्पद रहल कहैत एहि विषय में राज्य के निकाय के गंभीर भऽ अनुसंधान शुरू कर परत सुझाव देने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ घटल अछि। तोला के 2400 रुपया से घटि कऽ आइ सोन तोला के 1,19,200 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। शुक्र दिन के सोन के दाम तोला के 1,19,000 रहल में रवि दिन 1,800 रुपया सब बढ़ल छल। तहिना काल्हि खन सेहो 800 रुपया सब बढ़ि कऽ नयाँ रिकॉर्ड बनौने छल। आइ चाँदी के दाम सेहो घटल अछि। तोला के 45 रुपया से घटि कऽ चाँदी आइ 1,500 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी देल गेल अछि। बेस तऽ टुटी समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मङ्गै छी। देखैत रही टीवी टुडे चैनल 4। नमस्कार।